इहे चोरी के आदत सीखेन छा, चोरी के आदत सीखेन फिर छा। कहूँ चोरी कभी चोरी कभी के लिए ना। के लड़का बच्चे में से रुपया आप के लड़का हम के जाने? हैं? जबरदस्ती हमरे नाम लगो। चार बेर पांच बेर हमरा जेब में से चोरी और के के लड़के हैं? खाना सवेरे सकाल बना देलियै, आइ छुट्टी है तऽ भरि दिन दू बेर तीन बेर खतै, आराम करतै। हैं, सब दिन तऽ काजे पर रहै छै, की करतै असगर कमाए वाला? आँ, बुढ़बा तऽ खेतिए पथारीमे लागि जाइ। खेती पथारीसँ एखन ककरा पेट भरै छै? जकरा 10 बीघा खेत छै, ओकरा तऽ भरबे नहि करै छै। हमसब तऽ बटैया करै छी। ए, कतऽ कतऽ गेल? के? छोड़ा कतऽ, छोड़ा कतऽ गेलै? बड़का कि छोटका? अरे, बड़का आ छोटका दुनू टा। हुनकर तऽ आइ छुट्टी छै तऽ सुतल छथिन। सुतले कहियो रहै लए, बुझलियै ना? हम बाप नहि, नौकर छी अहाँ सबके जन। बाबू, एना किया बजै छथिन? ओहो तऽ कहै छै 8 दिन खटै छी तऽ एक दिन छुट्टी भेटै छै, तऽ सुतऽ देथुन, अपना मने उठतै। सुतले रहियौ, कहै लए सुतल रहै लए। जन सब ओहिठाम छै खेत पर आ ओहिठाम से भागल एलौ। जन सब काज बंद कऽ देलकै। तऽ उ काज तऽ छोटको बौआ कऽ सकै छथिन। हँ, आ ओहो अखन तक ले छथिन सुतल कि कतऽ दूरा पर, की जाने गेली। अजीब ताल हमरा घर में बुझाइया। ओ ओकर दोष दै छै, ओ कर दै छै। हिनका अपना की बुझाइ छै? आँय, जे कमाइ छी तकर दोष भऽ सकै छै? आँय, आ जे बौआइ छी तकर दोष नहि अरे छै? तऽ कम से कम खाना यदि भेजा देते खेत पर, कते समय लेते? सुति रहिते तकरा बाद आँय? मतलब हम- बड़के से दिक्कत है हिनका से ने। रुकत याय। की भेल? या सुतला रह, हम देखू या बाबू की कहै छथि। की भेलै? आइयौ, कहतुन जे कहऽ के छै ना ना चैन से रह देत छुट्टियो की के भेलै दिन में। बाबू? अरे, घर में तू सुतल छी आँय, हम ओहि खेत पर खटै छी, चारिटा जन छै, कम से कम जल खाइयो जे इहो तऽ बुझती, बूढ़ बाप छै, भूख लागल हेतै। ओ तऽ हम घरो में खटिए, बाहरो में खटिए, तकर बाद जनो बन के खाना लऽ के हम जे पहुँचिए। आँय, रेस्ट नहि करिए? दिन रात हम खटिते रहै छी, कमाइते रहै छी, रग तोड़िते रहै छी, आराम एको दिन नहि करू? छोटका आँय? कतऽ गेलौ? छोटका जे निकम्मा के छोड़ने छ, करिकवा कर लुठवा के। ओकरा तऽ ओकरा पाछू चलो पाछू समझाबै ही छै। ने देख, देखू। हम छोड़ने छियै, हम छोड़ने छियै आँय? ओकरा कमाइ में घूर देने है, बाहर नहि कमेतै कम से कम घरो के तऽ काम काज करतै। कतऽ जन खटै है, हर बहै है, ट्रैक्टर बहै, तऽ जाके देखतै नहि खेती पथारी? कोशिश तऽ करिते छै ने काज करै लए, आ मालिक निकालि तऽ दै छै। ओकरा के नहि कहै छ, हमरा दुनू श्याम पर कथी बजै छ तू? तऽ घर में रहबी तू तऽ तोरा नहि कहबै तऽ ओकरा खोजै लए जेबै। अपन बहू घर में करते, हम बाहर से कमा कमा के लेबै घर में, तऽ हम ही दुनू आ जे ताना बैस के सुनबै। खातै ओकरा ओकरा पर कोई कुछो दाव नहि। नहीं चलतै। कुछो ओकरा नहि। पर कोई दाव ना। तोरा सबके होइ छै कि हम छोटका के पक्ष लै छियै। हम छोटका के पक्ष नहि लै छियै आ नहि बजाबा तोहर ना ओकरा पक्ष लै कनिकवा छियै। कर लुठवा के, कतऽ है घुसल? दूरा पर सुतल है खटिया पर। बाप रे, उहे छुट्टी मना रहल है। अहाँ छुट्टी रग मनाबै। तोड़ के उहे ना आबै है, कमा के आबे बाहर से, उहे ना जा हे बाहर में एना खटे। घर परिवार नहि चलता तऽ कन्या। हमरा नहि झखाबत, हमर से कमाइ छै। अच्छा, तऽ तोहर साँइ कमाइ छै, ताहि पर तोरा गुमान छौ। की भेलै? कथी ला हल्ला होइए? बे आइए। कतऽ छली रे? पहाड़ तोड़। हैं? गेल छलै घूमे ला कनि खेत तरफ। खेत घुमनाइ के बड़ छली? जरूरी। सार बूढ़ बाप खेत में बड़ जकाँ काज करै छौ आ तू एहिठाम टंडैली करै छ रौ, टंडैली। तऽ हमरा पता छल गेल हँ तऽ जन लऽ के तऽ कहितह ने, तऽ हम खाना के नहि देबै? बनलियै खाना होतै, बनलियै खाना ये। आब हम लग जाइ छै, की भेलै? आब लके जेतै, आब बुढ़बा चलि एलै ने तऽ आब लके जेतै। की तऽ हमरा चाही? मालूमे नहि रहतै तऽ केना चलि जेबै? नहि, तोरा किया मालूम रहतौ? आँय? कहि के एतऽ जाइ छै अपने ने, चलि जाइ छै, जन लगा दै छल। नहि तऽ तू पुछती ना। बच्चा अरे छी ने। घर में पूछते ने जे बाबू कतऽ गेलै या। अबे, बड़को छलै घरमे तऽ ओहो ने जा सब। जहिया से ना। खेती चालू भेलै या रोपनी चालू भेलै, तहिया से हम 3 बजे भोर में उठै छी आ सब किछु कऽ के हम भनसा भात सबेरे कऽ दै छी, जे कोनो अतै तऽ अपन पियाई दऽ खैलक। ई तऽ काज करै छै। आँय, काज कऽ कऽ अबै छै, खटल रहै, थाकल रहै छै तऽ आराम करै। तोँ की करै छी रौ? तऽ हम की करै छियै तऽ कहने रहब तब ने। कहने नहि रहबी काम रहै तखन। तऽ घूमे फिरैत रहै छियै। काम केना नहि है? काम जे लगा देलियो तऽ कैला काम छोड़ के भगलही? कैला भगलही जब तू किराना दुकान में अरे लगा देने मालिक के रहियो? नहि पसन्द भेलै तऽ हटा पसंद दे। भेल? ओकरा बेटी के आंखि मारि लेलकै। आँय? पसंद नहि भेलै तै खातिर भगा देलकै। छिन रे जो कुकर्मी, अहाँ केहन छै? ओकरा बेटी ज्यादा के बजै नहि, बुझलियै कि नहि? कपड़ा दुकान में ओहि दिन धरे लगता, एक दिन दू दिन काज केलक। ओकर बेटी कपड़ा वाली अपने जे- आबै छलै हमरा कपड़ा लग। वाला मर्दाबा जे छलै जे कपड़ा वाला दुकान में, तकरा बहू के हाथ कान पकड़ लेलकै बाई। के रखतै सारा धुआ के हाथ छिनरा के? पकड़ उकल के साड़ी देखा तो एना साड़ी देलियै छत पर, कोनो कहलकै वजह हाथ से पकड़। निकाललक ना अहाँके? हाँ, एना में अहाँके पेट चलत, दिन ई चलत छिछोरा अहाँके? वाला चालि करतै जतऽ साफ काम भेटतै देखैये तकरा। मे हमरा भूत साजा छै लगै। कमाए। चेहरा हमरा केहन साजा छै बनेने कमाए। छै हैं? जेना तऽ चोर भगवाने डकैत कारी रहै बनेलकै छै। तऽ की करू? कारी बनेलकौ। कम से कम दिन हैं? तऽ साफ रखना, आत्मा दिल तऽ साफ साफ है, रखना। ओकरा आर के सोच ओहन भऽ जाय। ओ, सब केकरो एक- केकरो सब बहु ओहने। बेटी के हाथ धरबही, केकरो आँखि मारि लेबही तऽ छोड़ि देतौ, जेकरा में आब खेबही सेहो तकरा सब में। करम करऽ लगला रे हैं? हमर घरवाला छौरी हमर मौगी है। घरवाला तऽ सुन्दर हैं? जाइ छै कमाए तऽ ककरो हाथे ओ नहि धरै चढ़ा छै। बढ़ा के दुनू कहे ह तोरा। देखै छी? चढ़ा बढ़ा के कहै दुश्मन छै। छियौ ने, दुश्मन रे, छियौ। ई कोइ कहलका ने हमर नाम रे, है तोरा? नीक करम कर ना जे शादियो बियाह हेतौ, कनि नीक खानदान में, नीक घर में हेतौ, हैं? कामो काज नहि भेटे से करू। केना काम काज भेटौ करे ने करे के हैं? मने नहीं है। केना कत्तो भेटौ? एको महीना गाड़ि दाबि के केलियै ने, चाहे 6 महीना, 2 दिन 4 दिन करै छियै, भगल घुरै छी। ए, चट्टी जेना लागल। अनहेती के कमाई भेटै छै, दोकान में खाइ छी, काज सुतै करबी आ ग्राहक के तऽ एना एना आँखि मारबी। बाबू हैं? देख ला, बहुत भऽ गेलै, सर से पानी बहुत बढ़ल जा रहल है। अगर एना निकम्मा हेत करता तऽ हमहूँ कमनाइ छोड़ि देबै, हमहूँ बैठ के आराम से खेबै। बस, हमहूँ आ तू, सुतले हाँ, रहबै। इहो सुतले रहती। कहले ना। जेहन करतै तेहन हमहूँ आब सब तोरा करबै। सबके इएह विचार छौ कि बाप के जे छै कोल्हू में खूब नीक जकाँ पीस दिए। सबके नाम पीस। नहीं लेथुन, सबके नाम नहीं लेथुन। हम घर में मतलब काम करै छी, बाहर से कमा के काम कऽ दे तऽ बड़का तीर मारि दे है, हैं? ओकरा से नहीं दिक्कत तऽ होतै तू ही हिनका। कमा के ला ना, हम घर के काम काज खेती पथारी कर। करबे करबे काम। बाहर मिलतै से तू काम, कमा के तऽ ला। जा कर छ तऽ आ घर कमा करिहे तब बाल ता तोरा बिकैहे। तऽ खानाइ तनाइ बंद कऽ देबो, बुझली ज्यादा ना? टेंशन आउ नहि हमरा लग, बुझलियै कि रे? अच्छा अच्छा अच्छा, की कहले हमरा कमा के खुआबै छी हमरा? हाँ? माँ के खिबै छी चन चन के। बाप रे बाप, बुढ़बा ठाढ़ भेलै तऽ हमरा हम माथ पर चढ़ गोलू के के व्यवस्था लगाबो, बुझली ना? ओकरा लगाबै तऽ ओकरा पहिने जलखै जे छै से जल्दी से पठा के ओकरा का तू ओकरा बांध दै का छियै? एकरे दै ने, एकरे दै अहाँ ने, जाउ निकालि सुतू गा। कऽ। अच्छा, अहाँ जा। जाउ सुतू गा। जा ला नहि निकाल। लऽ के जाउ। तमाशा बना कऽ राखि देने अछि घर अंगना के। भेंट होइ छै बौगला के माय तऽ देखा दै छियै, घरे जाइ छियै तऽ नुका नुका रहै सब दिन। यौ यौ, कतऽ विदा भऽ कऽ जाइ छियै? यो यो, जकरा छै जतरा बना के जाइ छै तऽ भेंटा रहै। सुनू एगो चीज, जतरा बना कऽ जखन रुपैआ लेलियै तखन ने जतरा बनबै। हे, तखन जतरा पाइ छी देने तऽ पाइ नहि आँय? रहब। पाइ हमर रहत नानी के तऽ बनबै से देख के लेब। नाना नानी हाँ। जहन करब जे मुड़ी पकड़ के दिन तोड़ खराब देब कऽ देब। तहन दिन पाइ छी खराब देने अहाँके तऽ पाइ निकलि दियौ। जायत, बुझलियै ने? भाषण करे है खाली पाइ कतऽ ले गेलै बेर तऽ क्यों नहि यो, जाय यो, खाना करे दाइ लागल, बाबा खन करे। के यो यो करतै नहि जगह अपना गाम में एक चीज निकालू हमर पाइ। पाइ लाज जा, होइया जा, निकालू जा, निकालू जा, पतित की कहाँ करबै? खून किया करबै। हँ खून खून नहि देब। खून गर्दन में गमछा लगा के सीधा गर्दन में गमछा। चारि जूता छिपा उल्टा। लगाब तऽ पाइ तऽ देबे करबै, हॉस्पिटल नहि भर्ती के करबै। तू अपने भऽ जेबे। कतौ देखै छोटी गेलै, रोटी आ यो, यो खायमे करे। समुच्चे रोटी तकर पर समुच्चा। एक बेर गर्दन पकड़बो तऽ उठि कऽ खड़ा नहि भेल होतौ। एकटा फाट में तकर बाद बक्सी लाइन बाहर फाट कऽ देखा दै छौ केहन मर्दा बाछा से। मर्दा बाछा हैं? के। देखै मे छोटी हैं? मोटी तऽ छै पाँच तऽ किलो बाप रे, पाइ बुढ़वा लगलै। जकाँ। कतौ जतरा बिगाड़ भेल, जतरा बिगाड़। के तऽ किया मे पाइ लेलको? किया किया मे लेलको? ए उपे नहि रहो, खला ढुकल रहो, बजर खसल। तोरा लल्ला हैं? छुट्टी लगा। से पहिले तोरा कहलक, हमरा पाइ किया मे ढुकल? दुनिया हम तऽ सोचे पाइ वाले छी, लगा तोरा लगबै छी, धन के निगरानी भिख लगबै छी। बनबे। तू भिखमंगी छे, हम धोचिया किया के हाथ। तोहर में धोचिया बनतो, निरसिया तोहर में बनतो, हम क्या छही बनतो? तऽ से तू पहिले रे, कहना। छही हम तऽ के तू। के? तोरा सबके जबरदस्ती कहला पाइ सँ, देतै कह। कहला रस्ता सँ पर जबरदस्ती रास्ता पर लोक हम पाइ देने फिरै छियै। लाज नहि होइ जखन एहन मरलाहा कम भीख तऽ नहि कोइ दऽ पिलुआ देलकै, हमरा फाटतौ। दरवाजा पर। पिलुआ तोरा फाटतौ। नगरिया सोहरतौ, सौंसे नगरिया माय के आ तोरा पूरा खानदान के सोहरतौ। कतौ गेलो जतरा में यो यो रास्ता में पाइ लगे चौकरे चौक लगे है पूरा गांव के मचर नानी मचर दादी ना करे है हमरा खोखी उठे टाटी वाला लकवा वाला ए। जेहन छौ कि न मैं हाँ। आ जा छियो दरवाजा हाँ। पर आ मैं के छाती पर छिपा के जाहि लो, राखो। उम्र साइन पर। करवा दे छियो, औंठा चंगड़ी निशान दे तोड़ छियो। के के प्लास्टर करवा देबो। तोरा तोड़ देबो, हाँ, ओहि आ ठीक कोन चले बाप बता वाला देबो। वाला जाइए। आ मुँह में फेविकॉल बाप से ना चिपका कोनो देबो, बजबै। आवाज नहीं निकलतो, टाका दिया दो मुँह के तोड़ के चीर देबो। तोरा बढ़िया से चीर के रौदा में सुखा के दो। तो मर्दवा बेटा छा, चिढ़ी ना कनी, चिढ़ी ना ना मर्दवा बेटा छा। तू चिढ़ के की बतो बुझै छी, के? एक बाप तू के कनी बेटी बता के दे, हाथ तो मिला एक के- बाप के हाथ बेटा छा, काट के एक नहीं बाप के दऽ देली पैदाइश छा, तो चीर के देखी एक बाप के बेटी के हाथ मिला के देखो। अरे मशीन जकाँ फाड़ा लगै छै बाप कि रे, निर्लज्ज। पूरा गाँव के दादी नानी भऽ गेल के दादा नाना तऽ तू छे रे, तोहर खानदान छै। बड़ा तू बुझली ना? ओकर पाय लगाबे वाली बन तोरा कहला सँ तू पाय वाली छियै रहबै आ तू पैर पर आइ पैसा जा हमर नहि लेबै, जतरा जाइ छौ बिगड़लै। मुखिया सरपंच के। आइ जा हमर के जतरा जतरा बिगड़लै, देखिए बिगड़लै, की करबो। ओतऽ चलि जेबै, घर मे घुस कऽ ओतऽ जेबै, के तोरा चूर देबौ। आइ हम खाली अखने जतरा चूरबौ बिगड़ल। पकड़ि कऽ, तू आइ घर मे तऽ, घुस आइ कऽ, तोरा ए चूर देबौ। डोलरी मे कोलरी बाहर कऽ देबौ। के ए डोलरी मे देखी ना कोलरी पहिले बाहर केहन देखा दै छौ घर नहि नाक करै केन मौकी छै। कहाँ। नटवा तऽ तू छै, नटवा तऽ तू छै, देखै बड़ा नहि छियै। हिनका पहिले के भागल पहिले के हम रे रे पहिले के करे लागल। बेईमानी करे के ने छौ, बाप रे बेईमानी करे बेईमानी तोरा, करे हम से पहिले ए करे। बड़का तू राजा महाराजा के राजा गाँव छै। महाराजा नहि राजा देखी, महाराजा हाँ, के तोरा बेटी देखा छै। भिखमंगुआ, बिलमंगुआ, बजर खसल गया। बकरी पोस पोस के धन कैला तैयो तू धन तोरा कहाँ के बकरी आइ पोस हमर के छै, जतरा अपना बिगड़ल लऽ के, बार बार पाँती निशा पाँती सोच दाग अहिना पूरा जिंदगी गाँव के यदि सब बीतैत खान रहत, पकड़त। किछु तऽ करऽ पड़त। ओ सुन न, तोरे हियाँ जाइ छलियो। हमरा होइ छै। हाँ। की बौआ रे? की चाहतो गाँव बुढ़ जाय बोला न। काम बुढ़ि जाय? आँय? कथी भेलै रौ? कथी भेल? तोहर जे छोटका बेटा करी के बाहर देखे में तऽ करिया बुजुंग या आ कतौ जे काम पकड़ै छौ तऽ सबके बहु बेटी के हाथ पैर पकड़ै छौ, मार के भगा दै छौ। एहिके लऽ कऽ ई गाँव के लड़का के केकरो रोजगार नहि मिलै छै। आँय? आ आइ- रोजगार नहि आइ- मिलै छै तऽ केना जीवन जेतै? जीवन नहि जेतै तऽ बियाह शादी आइ, केना होतै? कथी बगला छ तऽ बगला जकाँ जे काय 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 केने छ? अस्थिर से रहिए, आइ बड पिताल छी आइ सब बाप पुत के एक एक डहरा लऽ लेबौ। ल ल बोल। ल ए लेब। की केलकै हमर बेचारा? हैं? कतऽ जे जाइ छौ काम पकड़े तऽ केकरो बहु बेटीके हाथ पैर पकड़ लै छौ, तनकी मटकी दै छौ, तऽ तनके ने करिया छलौ, मार मार के आरो भोक्सिन बाहर कऽ देलकौ तोर बेटाके। आ ताहिके लऽ कऽ गाँवके लड़काके केकरो नहि रोजगार मिल रहल छै। तो देखलिया, तो देखलिया। कतौ जाइ छी तऽ कहै घंटीके बेटा अयलै तऽ ओकर कस्टमरेके आँखि मारि देलकै, कस्टमरेके कहलक नंबर लागिए। आँय ई सब गाँवमे रह रह कऽ ई सब पूरा फैमिली। देखी बुआ, है लोक सब जे छै ने हमरा दुनू बेटा के देख कऽ जरैया। हे जरै छै, बड़ा तू धनवान छ, बड़ा तू गाँव के अथी छ, से तोरा देख कऽ जरै छौ। केकरा ने की छै से तोरा देख कऽ जरतो हो। है तऽ तोरा सामने में ककरो आँखि मारलकै या? हमरा है तऽ करै छौ हमर तऽ- है, हमर नाम कहाँ लगबै छै? तोहर नाम कहाँ लग, तोहर बेटा के नाम कला लगै छौ? देखी बौआ, लोक सब जे छै ने दुश्मनी सब भऽ सकै छै। ए दुश्मनी। बाप रे, बड़ा हिनका से दुश्मनी करै छनि। दुश्मनी तऽ तू ई लोक से करै छौ जे सबके तू पेट पर लात मरबा देलहो। है हम कथी के पेट मार लात मारे बेरे? खेत में जायल धान बकर रोपे। बकर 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 के नहि छै तखन बकर सब है ए, नहि किछु बजै छियौ तऽ तोरा तोरा तऽ बाप बेटा काम सब छोड़ देले छौ तैसे नहि तऽ छोड़ि गाँव देले से छियौ। निकाल देतियो रह। बड़ा ई सब गाँव में रह रह कऽ सबके पेट पर लात मरबा कऽ बैठ गेलखिन यौ। कथी पेट पर लात मारलियै? कथी हैं? पेट कथी पर? तोरा पेट पर लात मारलियै? ककरो जे जनवन में जाके हमर बेटा हो नहीं है, ए, नहीं है छोड़ ना, नहीं। धोल दाल बूट के दाल या, धोल दाल बूट के दाल या बेटा। तब तब कथी तब? ए, आ तब तेने कथी तब? अपने था, बुढ़ारी में जाइ था जनवन के हाथ पैर पकड़ेला। हाथ हाँ। पैर पकड़ेला। ताहि दुआरे मारलक रह, तऽ दूगो दाँत छिटकि गेलो रह। तू की था, तोर बेटा की था, से हम सब नहीं जनत छियौ। है, जोड़ा। तऽ ए, तोरी खद्दा कोन के गाड़ लिया पाप के। पाप के गाड़ लिया, ना पाप के गाड़ लिया। कल्याण गालेबो ना तऽ तोरा है, से भगला। ए भगला के तू घर के रास्ता ना आपू से कह दै छियौ। हमर ए, बेटा आँखि मारै छै। बाप रे हाँ। बाप, तेने तू आ तेने तोहर दुनू बेटा। अच्छा दूध आनने छलियै आ दही घरमे नहि छै, कनि माँगि लेबै। कनिया यै, कनिया ए दीदी बैसू ने। पटिया तेल लै लए कतऽ जाइ छियै? ना धो के राख दै छियै। अच्छा धोल धाल रहै छै, के करतै घरमे? हँ से बात तऽ ठीके कहै छियै। बैसू, की हाल चाल, ठीक छी? हँ ठीके छियै। की ठीक रहब? किया एना किया बोलै छी? करियकवा के लेके घर में सब दिन कुखर होइ छै दीदी, सब दिन एतबे। आब हमर घरवाला काज करै छै तऽ ओकरा 8 दिन में 1 दिन छुट्टी भेटै छै। हाँ। तऽ एक दिन लेटे उठतै तऽ की भऽ जेतै? आँय? नहि, कोनो खेती बात पथारी छै तऽ ओहो छोड़ल नहि जेतै, बुढ़वा ओहिमे लागल रहै छै। तऽ ई छौड़ा कुमरका नहि जेतै करियकवा अपन पियाइ लऽ के जलखै लऽ के नहि चलि जा जेतै? तऽ खेत पर जौन जेतै बड़का तऽ से नहि रहै छै जेतै। पाटीदारी करैत। जे उ नहि जेतै तऽ हम उ नहि जेतै तऽ नहि जेबै। तऽ हम पाटीदारी केना नहि करियै कि हमर घरवाला कमाइ तऽ तोहो कमाही दही। से सुनू ने, तऽ से तऽ बुढ़वा के कहबै ने जे ई जे एना करै छन, एना केने से कते दिन ई बनतै? तऽ से कहू बुढ़बो पहिले। के साफ छुछुन्नर के हाल छी। ए नहि एम्हर के छै, नहि ओम्हर के छै। नहि उ करियकबा ओकर बात मानै छै, कहना मानै छै। 3 जगह 4 जगह नौकरी लगा देलकै, किराना दुकान में, कपड़ा के दुकान में, कतऽ कतऽ मनसा अपने बड़का लगा देलकै। आ गेलै तऽ केकरो बेटी के हाथ धलै, कोनो गाहक के देखियौ, हाथ एहनो काज धलै। सब आँय? करै छथिन छुछुन्नर वाला। बाप रे, एक बेर आँय? तऽ एते मारले रहै जे डैना रही तोड़ देने, तऽ इलाज उलाज करेली कर्जा उर्जा लेके। देखियौ आँय? तऽ। आ बुढ़बा के 3 महीना बाद कहलियै ई बात। बुझियौ तऽ आइए तऽ तऽ लोक एहन मारियो आदमी देतै कतौ, एहन जगह पर। उहे ने एहन एहन आँय? मनुख के की करतै? नहि जे कमतै दिन- खोटतै तऽ की जे करतै? दिन जान से चलि जेतै तब की लेतै से पहिले कहू। हाँ? की ओकरा कहू? समझाथिन बुझथिन ने बुढ़ा जे नाको किया चैन करै केने छै। छै। एकरा चलते एकरा चलते घर में सब दिन युद्ध होइ छै, सब दिन। आइयो भोरे भेलैया, माथ दुखाइया, रोटी पका के धेलियै ओनाहिते तरकारी चिरल छै, की करियै? कहू आँय? तऽ ई जे एना केला से कनिया दिन गुजर नहि बीततै, बुझलियै? हुनका बूढ़ा के कहियौन बुझेथिन समझेथिन बढ़िया से जे बौआ रौ आ कामो कतौ करै छै, छिछोड़ा पानी करै अखन छै, तऽ से लड़की पहिले के कते कहू। मारामारी आँय? छै आ हिनका बुझले छै हाँ। कि लड़की भेटै छै, नहि नहि भेटै छै। कतौ नहि भेटै छै। नीक लोक के तऽ बियाहे ने होइ छै, खराब लोक के वएह कतौ ने, बियाह हेतै? से कहू कमैतियै पहिले। खोटैतियै तऽ कहुना आँय? कऽ के हम अपना रिलेशन में कराइयो दितियै। हाँ। नहि कमौती तऽ के के मोछ पर मुततै से कहथुन ने। अरे नहि कमेतै तऽ कै दिन उ बूढ़ा कमा कऽ देथिन आ अहाँके उ मंगलौआ कै दिन कमा कऽ आ चाहे खिएतै? बुढ़बा से खेती नहि कहू करतै पहिले। तऽ केना पाँच आँय? औरी मुँह में जतै? वएह ने, अभी लोग धान रोपतै तहन ने लोग अगहन में कटतै, से कहू पहिले। रोपबे नहि करतै तऽ कहाँ से कटतै? आँय? आ से नहि ओ बुझै छथिन, आब कोनो बच्चा छथिन से कहू पहिले। नहि बच्चा ओकरा तुरिया के सबके बियाह भेलै तऽ धिया पुता 3 3 4 4। वएह ने, हुनका कह देबै तऽ हुनका नहि हेतै? नहि धिया पुता कतौ लोक खोजै लए जाइ है से कहू पहिले। नहि एना केला से कनिया दिन गुजर नहि बीततै, बुझलियै? बड़के सब दिन कमा कमा कऽ घरमे कैला देतै? दै छै तऽ कर्जा सधबै छै ने। बुढ़िया जे मरलै कर्जा भेलै तऽ के कोनो बुढ़बा बुढ़बा तऽ खेती करै छै तऽ कहै छै चूल्हा चलै छौ। आ ओहो चूल्हा की चलै छौ सब किछो चलै छौ ना सब कुछो कहूँ चललै हन तऽ कनि एगो चीज देखियौ अहाँ तऽ अपने राम कहानी कहऽ लगलहुँ कनि दही लए एलियै बुझलियै दूध 5 किलो आनने छथिन। दही तऽ नहि छै। कहलियै जे कनि अपना घरमे दोकान पर नहि लेलखिन, भूलि गेलखिन, तऽ कहलियै फेर जेथिन दोकान लाबै तऽ कहलियै कनिया कनि कनिये समय ना दही रहै काले कन कढ़ी कैले रही दीदी, रहै तऽ दीदी दहियो ला लाथ करब अहाँ से। देखियौ नहि विश्वास ये, चलू देखा दे। जाइ छियै बड़की चाची के कहै लए, बुझलियै? नहि देथिन तऽ ठीक दोकाने से मंगा लेबै। यौ बौआ यौ। हाँ। अहीं के खोजै छै। हमरा? बुझलियै? हँ। कथी ले? कथी लए खोजबै? काम रहै छै तखने ने लोक खोजै छै। से पहिले कहू, आ कोनो चीज जे गाँव घरमे लोकके होइ छै तऽ घर जे लोकके शान्तसँ चलै छै से, आ नहि भरि दिन जे दिन दिन राति लड़ाइ होइ छै तऽ ओ दिन लोकके नहि कटै छै नीक जकाँ, बुझलियै? कहू ने। तऽ ई की जे भेल? की हेतै, घरमे जे एना दुनू भाय लड़ाइ करै छियै आ भाय जे काम छोड़ि छोड़ि कऽ चलि आबैया तऽ ओकरा बुझेबै समझेबै आ कि एना केने से दिन गुजर बिततै? लड़ाइ जे करबै तऽ से हम पहिले ओकरा कहू। कथी समझू? बच्चा है दूध पीबा जे ओकरा कहिए बौआ रे, ई कर, ऊ करे, ना करू, ना कर। अब तू जवान भऽ गेलै, दाढ़ी मोछ भऽ गेलै, तऽ हम ओकरा की समझैए? देखियौ, जवान भऽ गेलै, दाढ़ी मोछ, अहाँ सामनेमे ओ सब दिन बच्चे रहतै, बुझलियै? अहाँ बड़ छियै, ओ छोट छथिन, तऽ सब दिन बच्चे रहतै। तऽ अहाँ तऽ ओकरा समझेबै बुझेबै, से पहिले कहू। अरे आ एना हम तऽ केलासँ ओकरा कतौ बियाह समझेबे दान करै हेतै? छियै। से कहू क्या पहिले। जगह काजो धरलियै तऽ देखै छियै तेहन तेहन हरकत करे, सब हमरा दूसै है, हंसै। से तऽ सुनली हन जे कहाँ दिन एगो लड़की के आँखि मारि कऽ आयल। एगो के हाथ पकड़ि आँय? लेलकै। हाथ पकड़ि कऽ एलै। आँय? एनामे तऽ कोइ मारि देतै कतौ। उहे ने कहै छी। मारतै, तऽ से धैन कहू हम पहिले। छलियै ताहि दुआरे छोड़ि आँय? देलकै, नहि तऽ करिका के नीक नहि करती के मारि के डेन हाथ तोड़ि दिके तब बैठा देतै। वएह ने तऽ एहि सबसँ प्रतिष्ठा बढ़ै छै बौआ, आ गामो के बदनाम होइ छै जे हे ई लड़का अबै छै ने आना ई देखियौ, कऽ कऽ चलि जाइ छै, से कहू तऽ पहिले। जब तक हम छियै आँय? तब तक साथ में, ज्यादे पानी सर से ऊपर जेतै तऽ हम छोड़ि देबै। वएह ने। दुनू बाप बेटा के अलग कऽ देबै, हम अपन अलग रहबै। नहि देखियौ बौआ, आँय? अलग भऽ कऽ हम की केकरा करबै, से से काम कहू हम दिन पहिले। राति जे हमर कनिया घर में खटैत रहै है, हम बाहर से कमा के आबै छी। आँय? से तऽ सब कहिते यऽ जे ई काम करै छथिन, उ नहि करै छै, तऽ भाय तऽ छी अहीँके कि दोसर के छै, से पहिले भाय हेतै। आइ कोनो चीज नीच ऊँच हेतै, ककरो लइए कऽ भागि जायत तऽ अहीं पर ने पड़तै कि कके पर ने पड़तै? तेहन आब से रास्ता कहू बाहर पहिले। लेबै, नहि हेतै तऽ आँय? अलग कऽ देबै। कतबो दिन रास्ता भर बहारबै, दिन भऽ जकर जेबै। जे चालि रहतै से चालि रहबे करतै। एहिसँ नीक हुनका कतहु नीक जगह पर काम पकड़ाउ, बुझलियै? आ काम पकड़ा कऽ कहियौन जे ओहि जगहसँ भागि कऽ नहि आ। अहाँ से बुझलियै? भेंट भेल हन हमर आँय? भाय? नहि भाय, हमरा नहि अगर भेंट भेल हैत तऽ ओकरा हुनकर। समझा बुझा गेल देबै। छली घरे तऽ कनिया की कहै छै, दही कनि नहि छलै, बुझलियै? तऽ उएह कहलियै जाइ छियै लै लै कनियासँ, तऽ गेलियै तऽ उएह कनिया सबटा बात कहलक जे देखथुन एना एना करै छै, से माथा खराब भेटत रहै। हमर भाय करिका तऽ ओकरा समझा बुझा देबै। तऽ ठीक छै, हमरा हमर बात कहली तऽ नहि हन मानतै, ने, हाँ। कहली हन ने तऽ भेंट हेथिन तऽ हमसब तऽ कहबै, समाज लोक कथी लए कथी लए रहै? समझेबै, आँय? बुझेबै। अही लए ने रहै छै जे कोइ कोनो चीज गाम घरमे भेलै, अपना सब लोकके नहि उ चीज दोसर सबके सॉल्व भाय भेलै के तऽ ओकरा देखै लोकके छियै, आँय? दू दू तीन तीन भाय भैयारी सब, सब दिस से सब कमाई है आ कोठा झरोखा बने जाय। हमरा देखै छियै वएह झोपड़ी में ने। कते दिक्कत काटै आ छै दुनू देखियौ तऽ प्राणी। फेकना काका के आँय? बेटा जे छै एहिठिन कते नीक कमाइ छै, खटाइ छै, कते नीक बम्बई दिल्ली रहै छै, बुझाइ दिल्ली में कि बम्बई में तऽ रहै छै कतौ, से पहिले कहू। बेटा आँय? होय है कथी लए? बेटा से कोठा होय, कोठा से वएह बेटा ने। नहीं होय है। आ तब जाके ई छोरा हमरा कहीं के नहीं छोड़ने, आ अकेले कमाइ सरकारी छै। देखियौ, सरकारी जॉब से लोक नहि बौआ कमाइ छै, बुझलियै? लोक प्राइवेट नौकरी कऽ कऽ देखै छै कोठा पर ठीक कोठा हम जाइ पीट छी, लेने कल छै। लेट लेट होइए, घर बौआ, जाइ छी। हमहूँ बुझलियै? जाइ छी, अहिना कल भेटत अंगना तऽ से कहि आबि देबै रहल छी। समझा। नहीं नहीं एगो छौड़ा हमरा चल समझावे ला। हम दुनिया घर में कुछो करी, ककरो की जेते? भौजी छियै? भौजी, खाय ला दिया तऽ कनी। खाय ला तऽ देबे करब। हाँ। उ तऽ सब दिन के छै, ठूसा ला देबे करब। हम बुझै ई छियै, हरदम कहिया- गोसायले रहै छै, किया ये? सुनू, बिना मतलब के नहि गोसायले छी, हम पागल नहि छी। भैया के जेबी में से पाई बेरी बेरी के निकाले छी? हम की जाने के निकाले है। अहाँ नहि कोइ जानै निकालै छियै? छै से? घर में भूत प्रेत अबै छै। आँय? तऽ मतलब भूत प्रेत किया? हमरा घर में दुनू हमही साहेब खाली हमे रहै जे छियै? झगड़ा करबाबै छी, ओकरा जेबी में से पाई निकालै छी। हमरा दुनू साहेब हमे झगड़ा जे हे देखो, फेर झूठे भोरे के भोरे इल्जाम खेलैया। लगा। हम किया लेबै? अहाँ लेने होबै, अहें लेने, घर में अहें रहै छियै। कहै छी अपने घर के घर नी, अपने चाउर के चोरनी। हाँ तऽ और हाँ? हम दोसर अपना के साह के जेबी हम में से किया अपने ओकर पैसा भैया के चोराएब जेबी में हम? से हाथ देबै? ओकरा हाथ किया देबै? सब दिन के निकालै छी ओकरा जेबी में आब से के पैसा। निकाले हम की जानी? तीन दिन जबरदस्ती चार दिन बर्बाद। एहन भेलैया आ उ हमरा कहै छै जे के निकालै से तो पता लगो। वएह कतौ हेरा हेरा दे दो, झूठे के इल्जाम अहाँ लगबै छियै है। अहीं कम करी ए, छी। जबरदस्ती हमर अहीं नाम के नहि लेब, पेट में लेकिन कचरी नहि। भेल, अहीं नहि कमाइ छी, अहीं लै छियै। तऽ मतलब हम नहि कमाइ छियै तऽ वएह चोरी अहीं करू? नेने छियै। घरे में चोरी करू? घर में हम रहै छी। गाँव घर में चोरी करै छै अलग बात है, घर में किया चोरी हम घरमे करबै? रहै छियै, काज धंधा करै छी, सब किछु ओरियाबै छी, तऽ हम नहि लै छी तऽ के लै छै? अहाँ लेत होबै, अहाँ लेत होबै। ओ। झूठे के ऊपरक मन से ए, अहाँ लेलियै से जबरदस्ती हमर वाला बात। कमाइ छै ने कहबै तऽ सब हमरे खोइछा में देतै, बुझली? हाँ। कोनो हमर किछु नहि उखाड़ा वाला छै, लेकिन जे बुझत चोरी होबै कर- कि अहाँ ओ लेने कमा छियै। के एले, ओकरा जेब में होतै तऽ अहाँ लेने पैसा- होबै। अहाँ पैसा चोरेने छियै, अहीं बेरी हे बेरी फेर पैसा कहली हमर चोरेने छियै। जबरदस्ती हमरा नाम हे, नहि रौदी लगाउ। नहि उठाबू से हम काटै किया नहि छी। उठेबै? जबरदस्ती हमर नाम हमरा किया लगबै साथे छियै? जेबी में से पैसा अहीं काटै छी। हम किया लेबै पैसा? अहाँ काटै छी। अहाँ लेने होबै। अहाँ लै छियै। फेर कहि देली आ ज्यादा अबै छी हमरा तऽ कहै करू। छियै जे भंडा फूटि गेलौ मनसा फेर जबर पाइ इहे लै छौ। कथी कथी प्रूफ है कि हम के? लेलिए? आ घर में दोसर अबै छै? अरे दोसर आबै तऽ की घर में छै तऽ हम घर में चोरी करबै? गोतिया आँय? दियाद खाय ला हिनका दै हम छी। बुझि गेलियै, हमरा खाय ला नहि दै के मन है तऽ झूठे के चोरी करै छी, एना करै छी। हाँ। केन तो चाहे छै घर से भागि ओ जाय। सोचै छै कि न कमाए के पड़े न खोटाए के पड़े, पड़ल पड़ल हम खाइत रही, पड़ल रही, हमरा बिना कमेने खाय ला हाँ, मिलबे हाँ, करैया। हाँ। आ पैकेट खर्चा तू चोरी कइए रहल छै घर में से पैसा। फेर चोरी चोरी आँय? केने छी। मनसा के जेब में से पाइ चोराइए रहल छै। कहली हम तोरा चोरी नहीं कहै केलियै हन तऽ नहि केलियै हन। तो पैसा चोरेलियै, दोसर कोई नहीं लेबो वाला। अहाँके क्रिया कहै छी हम नहि चोरी रे केलियै। सारा दुआ हमर क्रिया जे हैं? खाइ छै चूल्ही में लगा देबौ रे, हमर क्रिया खेबे तू सारा दुआ। तऽ हम लेबे नहि केलियै तऽ किया कहियै हम तो लेलियै? जेबी में से पैसा निकाल के निकालते रे, के फेर निकालते? जबरदस्ती हमर नाम नहीं लगाओ। हाँ खैतन की दनी बारने से झाड़ नहीं दे का खाला तऽ नहीं दिया, लेकिन चोर आबै है आइ बाबू हाँ। तब कहै छै कि जबरदस्ती हमरा कहै छलै चोरी कऽ बाबू हमर भाव कबार ले तू जो ना सारा धुआ रे चोरबा छिनरा। ओइ चोरा लेले केना बुझि गेलै? एते दिन चोरबै छलै बुझबे नहि करै छलै, पता नहि। कहलियो तोर बाबू मिलखुन चोर में। हाँ। बुढ़ाओ के एनी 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 ठहर, एनी ठहर। हाँ बोल। बुढ़ाओ के तो बढ़िया से बेइज्जत कर देलियै। हाँ। ओकर बाद तोर करिकबा भाई ओ तो चोर बनो रह सोते बनो या भली आदमी रह तो आरो की नहीं करतो रह। उ आइलो हमरा से बोलो कर तोर हम सहलियत से कहै छियौ, तू समझदार लोक हौ। तोर करिकबा भाई हो चोरे लफार आ बाबूओ हो से है। तो कहै छियौ जे अस्थिर से सहलियत से दुनू प्राणी अलग भऽ जाय आ करिकबा के बाबू के अलग कऽ दहो, बुझलह? हम की करबै नहि करबै, अलग रहबै चाहे साथ में, तू हमर ठीका रखने छी। ए आँय? ठीक है, हम ई की बीत भर के छोड़ा तू हमरा ठीका सिखबै छह रे बतैया बगला। रखै आँय? छी। पठिया पर ध्यान दे, रोह पर ध्यान दे के पठिया पर कोशिश नहि ध्यान कर, दे। बुझली ने? अल्लाह कह देबा जिंदगी भर लऽ कऽ तो वो कमाइ हमर टेंशन है ना रे, हमरा की करे के नहीं करू हमर टेंशन है जिंदगी ना। भर माथा पर लऽ कऽ बौआइत रहै गाँवे गाँवे। माथा पर लऽ के बाप रे। बौआइत रहै। ओकरा आब ओहन भऽ गेलै कुपातर तऽ ओकरा की करियै? कुपातर भऽ गेलै तऽ ओकरा सुपातर बनबो कि ओकरा कुपातरे में के ओकरा मारियै पिटियै? मारबो। हाँ? अल्लाह कह दह कह कमुआ खो एहिमे की ओ तऽ कक्का हम अपने बाबा विचार में कहाँ लागल छियै, दिमाग लगेने छियै। दिमाग अल्लाह कह देबै जब ये भिन्न होतै तऽ अपने खेतै कमेतै तऽ पता चलतै दुनिया में हाँ, कते आ बड़का बाबुआ दुनिया। के कर, बाबुए तोरा चोरा चोरा के पाइ दै छौ, सब करिकबा के मन छौ बढ़ल। तऽ बुझलह? बुढ़बे तऽ सबके काले है, हाँ। बुढ़बे काल है। बुढ़बे मन थे ना दाइ हो, तोरा ने तोरा सन के ओकरा ने ओकरा सन हाँ के। तऽ रखतै अपन बुढ़बा हाँ। कमा के खिएतै, आ नहि तऽ हमहूँ बैठ जेबै। हाँ। हमहूँ नहि जेबै बाहर कमाइ लए, कथी लए जेबै कमाइ लए? तोरा कमा कमा सन के के घरमे भाई बैठ तऽ ओकरा जेतै। मिलनाइ मुश्किल है, तोर कन्या सन के भौजाइ। ठीक है, हम जाइ छियै कन। हाँ जा। सबके बेटा बेटीके देखै छियै किछु ने किछु काज करै छै, हमरा तऽ नसीब खराब भेल अइ। तऽ एहिठाम किया बैसल छी रे? हैं? गाड़ी बात देलक हन भौजी। भौजी गारि बात देलकौ ये? आ भैया के जेबी में से के नहीं के पैसा निकाललक, झूठे के हमर नाम लगबै कि अहें चोरेलियै, अहें चोरेलियै हन। आ हम चोरेलियै हन हैये नहि। तऽ चोरेने हेबी तखन ने कहलकौ। मतलब हैं? तोरो विश्वास नहीं होय है? रे गाँव घर में चोरी विश्वास- करै छियै तऽ ओ अलग बात है, अपना घर में किया करबै? विश्वास केना तोरा पर हम करियौ? आँय, तू तऽ काजे तेहन तेहन केने छी जे ओ यदि नहियो केने हेबी तऽ कहतौ तोरा तऽ लोकके विश्वास भऽ जेतै, बुझलही ने? जे किया एना करै छह तू रौ? आ उकटा पे छी खूब गाड़ी बात देलक हन, बुझल मारलक हन, से सब दशा केलक हन हमरा। पाइ चोरी भऽ गेलैए? हाँ। तो नहि चोरेलियै? जेबी में से निकालि लेलकन, भैया के जेबी में से, हम नहीं निकाललियै। तो नहि निकालियै? सच बजै छै कि झूठ बजै छै रौ? सच कहै छौ, हम नहि लेलियै हन। तू नहि लेलियै? नहि। ताहि लए बात कहलकौ हँ? हाँ, आब बुझा खाय लए नहि दैके मन होतै ओहि दुआरे झगड़ा केलक हन, कहलियै खाय लए दिअ, वएह लए कहलकै चोरी कऽ लेलक हन। तऽ आबो सुधरि जो ने रौ, रौ सुधरि जो ने। आँय, पाइ तू नहि चोरेलही आ तखन तोरा कहै छौ जे पाइ चोरेलही हँ, तऽ तो यदि नहियो किछु करबिही, दोसरो आदमी करतै तऽ तोरा नाम तऽ लगबे करतौ। आँय, चल तऽ चल, हम पूछै छियै। लेकिन तोरासँ हम परेशान भऽ गेल छी, बुझली र? पूरा गाममे निकलऽ नहि दैया लोक, एक एक रत्तीके छाड़ा सब जतऽ देखैया कहैया देखै हँ छिनराके बाप जा रहल छै, छिनराके नौकरी करै छै, छौड़ीके आँखि मारै छै, हाथ पकड़ि लै छै रे। ओ तऽ जबरदस्ती इल्जाम लगबै जा है लोक सब ओनाहिते। सार देखै छी मुँहेमे हुरैत देबौ, मुँहेमे हुरैत देबौ हम। इल्जाम लगबै छै हिनका ऊपर, जकर हाथ पकड़ली तकरा सब पूछा पूछा दियौ। आँय, से सब आबि कऽ हमरा उपराग देलक हन। देख छोड़ा, सुधरि जो तू, नहि तऽ फाँसी लगा देबौ तोरा आ हम अपनो फांसी लगा लेब। चल चल पूछै छियै। कहाँ गेलिए पता चलल पैसा के लेलकै? हैं पता किया नहीं चलते? के लेलकै? हाँ? पता किया नहीं चलते? के लेलकै हम पाइ? मौगी छी से तऽ कहियो हम जेबी नहीं तलाश केने होबे के मौगी भऽ के कहियो नहीं जेबी तलाशी कैली। तऽ लेलकै के से पहिले बाजू ना। बा आ झगड़ा जब कैली तब कबूल लैया कि हाँ हम लेली, यहाँ की करब आ हमरा बुझियौ। हमरा औरी देखबैया। बुझियौ आँय? ई जे हमर भाई है तऽ कमाई में हम पाइ खटाई है, घर में बैठल बैठल खाई है, पाइयो चोरी करे है। हैं पाइयो चोरी करे लागल हन। 4 बेर 5 बेर चोरी भेल अहाँके जेबी से पाइ उहे लेलक। बाप रे बाप, स्वाइत हम कहिए कि हमरा घर में सुनू ना, चोरी के हमरा या तऽ एहि घर में नीक जकाँ रखे के तऽ राखू, ना तऽ हमरा नहिरा पहुँचा। हम एहि घर में पाकि गेल छी। तू कैला नहिरा जेबा? हमरे सबसे रस्सी ला आ फांसी लगा के हम घर में मर जाइ छी। दिन आ टेंशन से हम दूर भऽ जेबै। छोरा की कहै छलैया जे भैया से अहाँके तऽ पाइ अहाँ चोरबैत होबै, आ जब कहलियै रे देहमे घून आठी लागि जेतौ, कहै छै हँ हँ हमर भाई हम चोरेलियै, की करबै? बुझही आँय? ओकर बाप के हम तिल धारने छियै, ओकर दादा के तिल धारने छियै जे कमा कमा के हम लैया आ पैसा चोरे नहि जेतै। अहाँ बुझू ना। पॉकेट खर्च हम ओकरा अहाँ दियै। ने बुझियौ। आ याबे दी तब हम देखा दै छियै, याबे दी। अरे काल्हि आबे दी तब देखा दै छियै। कथी देखा। देखेबी रे? इहे चोरी के आदत सीखेन छा, चोरी के आदत सीखेन फिर छा। कहूँ चोरी कभी चोरी कभी के लिए ना? के लड़का बच्चे में से रुपया रे? आप के लड़का हम की जाने? हैं? जबरदस्ती हमरे नाम लगबे। 4 बेर 5 बेर हमरा जेब में से चोरी और के के लड़के हन? देखी हम बुझै छियै कि एकर चालि चलन नीक नहि छै, ई बात हम एकदम बुझै छियै। हम अपने परेशान छी बौआ एकरासँ, तोरासँ नहि परेशान छी, हम एकरासँ परेशान छी। तू 2 पैसा कमाइ छै आँय, आ घरमे चोरी होइ छै तऽ नाम एकर लगबे करतै। घरमे दोसर के रहतै आँय? तब तू चोरबै छा, उ नहि चोरलकै तऽ उहे तू बात चोरबै छै। तऽ होबा। अरे इएह सिखबै छै दुनू बुढ़बा। बाप बेटा के मिली भगत ह। इएह बाबू बुढ़बा घर में कभी सिखबै जेबो छै। करे जे चोरे था नहि अगर नाम किया लगबै छ झूठे ले? ई कहे तू ही लेली हन। कहै छै हम नहि लेलियै। अरे साकार लैया हमरा लग। तू फिर चुप झूठ नहीं बाजू, तू कखन चुप कहलियै हम लेलियै? तू नहि लेली हन? नहि लेलियै। नहि लेली हन? नहि। हाँ? एकरा पूछलियै ई साफे कहै अच्छा छै। ठीक है, तू बाप के माथा पर हाथ क्रिया खो। क्रिया क्रिया के किया खाइए? तू क्रिया खो, नहीं लेली कैला हन, क्रिया नहीं खाइए? चोरी केली तऽ बाप के माथा पर हाथ दऽ के क्रिया खो। खो क्रिया। हाँ, खा खो लिअ। क्रिया। हम क्रिया किया खाइए? देखला है? देखला कहाँ क्रिया खाइला या? अच्छा कहाँ क्रिया खाइला? चोरबा छिनरा बनोलबा चोर चक्का कहीं। आब चोरियो करऽ लगले रौ। हम उ नहीं तऽ छलै तऽ शुक्र कुछ कर- खाय पिए ला लऽ लेलियै। मांगनी भेलौ हाँ। मुंह में करी रहौ। शुक्र करा जे हमर पाइ चोरल किया, आँय? गांव घर के लोग के चोरे नहीं तऽ की कंठा सारू भऽ गेल रहौ, कंठ पे घाव भऽ गेल आब रहौ। आइ दिन से चोरी नहि करबै। ओ कुत्ता गू खाना जोरे छोड़ करम देतै, जरुआ कुत्ता गू आँय? खाना छोड़ देतै रे मुहक पोता। रे कथी के कमी रखने छलियौ? आँय? नहि देबह पैसा तऽ करिए ने, मांगे छै तऽ देबे नहि माथ करै पर छै। चढ़ेले हो। कतऽसँ पाइ देबौ? कतऽसँ पाइ देबौ? आँय गाछमे फड़ै छै पाइ? आँय नौकरी लगा दै छौ, चाहे हम लगा दियौ या भाय लगा दौ, ताहिठाम तऽ कुकर्म कऽ लै छै। मुँह रहतै ककरो कहऽ के लेल। जबरदस्ती फंसबैत रहे, नहि अच्छा। काम करबे के मन रहे एते लोग रहे चेष्टा तकरा छोड़ के ई सुंदर के जबरदस्ती फंसा। जबरदस्ती नहीं जाइए, जबरदस्ती नहीं जाइए। जबरदस्ती मार दे। आँय, जबरदस्ती ठीक है, एनाहिते ई सुधरबे करतै। जबरदस्ती एनाहिते सुधरबे आँय? करतै। जबरदस्ती करी के बाप फंसबै कर छै। लुठवा कहीं के बाप एते रे। स्टाफ के नहीं फंसाबै छै, एकरा फंसाबै। आब निकलोगे है ना मारे है तऽ ना निकल आँय? कया ए। जुड़ाइए। तू चल सुधारबे, सुधारबे आ कि नहि सुधारबे? एक एक रत्ती के छोरा सब साल हमरा कहैया आँय? कि छिनरा के बाप जा रहल छौ, छिनरा के बाप जा रहल। इएह सुने के बाकी रहे। आँय? नहीं भाई भौजाई के इज्जत रहल आ नहीं हमर इज्जत रह देला। या छोड़ा सार अभी मर जेबो। जा हो रसीला अभी मर जेबो। कान ने रसीला अभी मर जेबो। तोरा चलते सारा लोग पूरा हाँ, मरतै। मारबे करतै। अभी मर जेबो। तोरा के यहाँ मर जाना कि हम काम करिए तऽ हम चलि जाइ छी बाहरे। नहीं दुइये जा, पाई कमा, इज्जत से कमा ना। कान ने हम ए, कमेबे। दुइये पाई कमा, तोरा कारण एकरो सब इज्जत होइ छै, एकरो सब बेइज्जत होइ छै। एहि ला जन्मेने छलियौ। अच्छा हम काम करबे बुझल। एहि ला जन्मेने छलियौ आब- तोरा से। जरूरी है परदेसे लोग कमाइ छै, गाँव घर में नहीं कमाइ छै, खेत पथार में नहीं कमाइ छै। कैला कॉलेज छा कोपा दू बेटा राम के एको नहीं काम के। माथ पर अच्छा बैसा कान के ने दिन में माथ पर भैया बैसेलक। आप बुझा ई सब काम हम छोड़ देबै। तऽ बाबू के शपथ खा के कहै छियै आब हम बाहर जेबै आ कमेबै बढ़िया से। बाल बच्चा कमाइ छै तऽ लोक अच्छा, चुप कहै छै हौ गलती काका तोहर बेटा ई कमाइ छै, मनुख भऽ गेल, छाती चौड़ा होइ छै, छाती चौड़ा। जन्मले छथिन कुपाता तऽ कहाँ से राजा हरिचंद्र। चंदे ठाढ़ रहतै। अरे जनमे लिए तऽ एक रो तऽ ई बात कहाँ भेलै, कहाँ भेलै ई बात? कलाहन भऽ जेतै। सब ओंगरी एक रंग है। कया जुड़ा छौ ने बाप के, बाप बाप के लोर चुए छौ, कया जुड़ा छौ। चल, हमरा चलते कहना नहि। आइ कपड़ा उपड़ा हम साफ कऽ लै छी, हम काल्हि तू पहिले हमरा बच्चे दे, तू काम छोड़ि देबे, तू बाहर तोहर जाके काज क्रिया खा कर। के कहै छियै, हम काम करे ला जेबे, बुझलक? आ कहना नहि, कहना नहि। तू कहने छ तऽ हमरा हमरो केना जेबै? बौआ, किछु पाइके जोगाड़ कऽ दे एकरा, स्टेशन पर लऽ जो। पाइ कथी? पाइ तऽ हमेशा 2000 4000 घरे में रखने आइ की खजरी पिरिकिया से बड़ खर्चा बना दै छियै प्रेम से। अरे तऽ तऽ हम कलेजा काट लेतै लोक। हम मरि जेबो। कहना नहि, जेबे हम काम करे, काल्हि हम निकलै छियै। ठीक छै, चलू। सुनू ने, कपड़ा उपड़ा एकरा धो दियौ, बुझलियै? अही बहने तऽ चलि जेतै आदमी, तऽ भऽ जेतै बाहर आदमी जेतै, होतै तब ने कमौतै। बियाह शादी होतै। आँय, कते दिन हमसब कमा के खेबै? कम से उएह कम ने। इहो माने नीक भऽ जाय, सुधरि जाय, चल कपड़ा सही धो भऽ दै छियै जाय। तऽ खजूरी पिरिकिया बना हम दै जाइ छी छी। कन अथी सब ला देला, मैदा सूजी सब। एकरा रखू, लाठी धऽ दियौ।